डेराइते डेराइते जिंदगी जते हिनाती बुझाई हमरा कथी करती याय गई माई गई माई कते खुश छियै कोयला ई हम नोचै दिन छै ना? देखतियै सब दिन तऽ कह हाँ। जो पठरो नहीं हबा केवन पठरू ई पिफी के कनिया ए, कनिया हाँ। कथी भेलियै माय पर छलै पीढ़िया उसारने कथी? हाँ कथी कहै छै टांग तोड़ दियौ माय बा हाँ तऽ कथी बाप रे माय के चोरी कहल किया माय माय के तो थरका देलकै य बढ़िया भेलै हाँ आ देखियौ ना माय छलै ऊपर से झाड़ू उसारने हाँ। हाँ कनिया छलै पीढ़िया कथी कहै छलै टांग तोड़ दियौ टांग तोड़ दियौ तेहन बात हाँ बढ़िया भेलै माय के सबक सिखावे वाली केओ तली घर में हाँ। आँय हमरा सबके हरदम छल हर कइने आ बढ़िया भेल देखी ने बुढ़िया के सब घमंड नहीं गिरलै फोन कैला हाँ तऽ कथी अपना सब तमाशा देख नाच करब हम छोटकी में कनिया बड़े नीक है सुन ना एहि खुशी में ना तोरा लागी एगो रसमलाई आनि देबो चलू जेहने छली हम कहबै का सब टोलामे कहै छलै आ कलकतिया वाली डेब के रखने पुतहुआ के तेना हमरा कह देलक कथी भेलो कैला फोन बना अरे या नहीं सुनता बैठता तो कनिया के सिखेलिया कथी जे आइ गया मुताला हम कैला कथू सिखेबै त तो कथु ने सिखेबै त ये डेढ़ बितने हमरा कोनो दशा नहि छोड़लक हम कहलियै ऊपर से मारबे वो पीढ़िया लऽ कऽ ठेहुने पर छलैया यार ठेहुना तोड़ि दी तब वहन बात कलकू गाय हाँ मुस के मुरी जकर रगड़ि दे जो हमर बेटा छै से ओकरा देखा दही मूवी के जो जय बागी उठा उठा जय भुटिया बागी हमर शान हमर रोआब सबके चकनाचूर होइ छल आ बेटाके सिखा कऽ मौगीके मरम्मत करबै छी हम जय भुटकी बागी घर से बाहर निकल जा हाँ रे भुट्टा मर रहा कथी भेलो आइ गे तोहर माय से मुंह लगे दिए हां तो हम ही पहनने छले तो हमरा डांटे छले तो ई पहले तोहर माय जे कहू तेकर घर में के हम हां रहियो दियो अहाँ के घर के बारे में नहीं हमरा सब पता है कथी पता कथ हमरा पता है ना अहाँ के घर में की की होया हमरा सब में पता है एक के थप्पड़ देबो ने ज्यादा जे बोलली ना हाँ। देखै छै हथौड़ी एक हाँ। हथौड़ी मारब ना दिमाग पर हाँ। याददाश्त से भूल जाओ रा भाई के मुंह लगे गया हां हमरा मारी तू देखै छै हथौड़ी नहीं नहीं हथौड़ा मारबे ना कि कोमा कतौ में जाकर देबे मुँह कते जबर है गई हमरा छुट्टी है या केना हमरा बेटा के पटक देलक हम बचबै तऽ हमरो मारत फिर बच गया फिर बच गया फिर बच गया फिर बच गया अरे मुगिया हमारे मारना मारना कन्या हाँ। केना हम बाजू केना हम बाजू कपारे फोड़ देबो आप से बच ली तो देख पगी तू हम मताई के छिली और मताई किया नहीं थी तोरा मतार दिया ना जमे पता हो कोसला फोन के मतार के कहल गए चमड़ा ए बेटी ने पूछ बुझली ना हाँ हम ज्यादा बोले छी घर में हाँ आयो आप जा सब हमर घर वाला छी तो हमर घर वाला बन कर बुझलिए ज्यादा मतार के बेटा बने का कोशिश नहीं कर बुझलिए आ मतार के हमरा मार छले ना पुलिस में कहवा को आ कुर्रा दे कोहिवा कहीं के मतार के चमचम से ठीक है बजर फजर चल के अरे करे क्या गई तू सही बात कर दी ई छोटकी कन्या तो विपटरी हो बजर खसुआ कहीं के मतार बेटा जब एके रंग हो गया कते खुशी हो गए करे क्या आब हम इंतजार करै छियै जाहि दिन बुढ़िया के कुटतै नहि ताहि दिन के बुढ़िया के जब कुटाई लगबे करतै आब तऽ पूरा गाँव में ढिंढोरा पीटबै जो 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 आइए दीदी अहाँ खाली पानी के बोतल केला नहि छी रखल अहाँ नहि बुझै छियै हमर गाल के ग्लो देखै छियै हाँ ये बड़ सुंदर कते चमकै है ताकि हम मेकअपो नहि करै छी कनिको बुझलियै सेनो टिकली करै छी तऽ इहे पानी है ओहिके राज हमर ग्लोइंग के राज हम डिहाइड्रेट होइत रहै छी हरदम पानी पीत रहै छी तऽ शरीरो स्वस्थ रहल हाँ आ कथी कहै है ग्लोइंगो चलि आयल तब आब से हमहूँ पीब ये फूलो ये हमरा घर के करनामा सुनबै न तऽ अहाँके मजा चलि आयत ये ये बुढ़िया तते टॉर्चर केले कि अहाँ पागले भ गेलिए देखी गे। नहीं बाप रे, पागल नहीं भेल छै, हम खुशी सच्ची पागल भ गेल। बुढ़िया मरि गेलै से? के बुढ़िया? हाँ? मरतै कथी, आप मारतै। ये हमरा घर के भुटिया नहीं हवा? हाँ, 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 से बाप रे पिफी के अतमार मारलक, ई अतमार मारलक, ई से पूछू नहीं। अखन तऽ शुरुए भेलै। हाँ, आ बुढ़िया के एते धम कइने छली ना, से बात छोड़ दियो, डर से तऽ पानी पानी भऽ गेल छलै हमर बुढ़िया। हमरा तऽ विश्वास नहीं होया दीदी। हमरा विश्वास है, हम भुटिया के चिन्है छियै, लेकिन हम ई नहीं जानलियै कि एते जल्दी ओ अपन कारनामा देखतै, अपन रूप रंग देखेतै। हम तऽ बुढ़िया के पहिले कहि देने छलियै, ओकरा हम आगाह कऽ देने छलियै, कनि बचि कऽ रह भुटकी से, एहिमे पटरी है। भन्ने ओकरा से मिललै ओहन पुतहु ओकरा। अहूँ के नीक भेलै ने? हमरा तऽ नीके नीक, आब हम बड़ खुश छी। कदैया कदैया हम कतौ केने रहि गेली, की करू, कुछ नहीं फुराइया हमरा। टोला पड़ोसा में जाइ छी, जमे गोरा हंसैया देख कऽ। आब तऽ हमरा नाक के पानि मगज तक ठेक गेल हमरा, आब नहीं बर्दाश्त करबै हम। माय। हाँ। कथी भेलो, कैला ते टेंशन में छी? बेटा, तोरा एहन सूप करेजा वाला के जन्म देली ताहि दुआरे। मरद छै तो एको रति मौगी के कहल नहीं करै छै। आब वो छौरी एतनी टा के छौरी तोरा पीटे हो, लाज नहीं होइया? तो उठबै कदी कदी हथौड़ी हथौड़ी कहू कपार फोड़ देलकै। सुन, कपार फोड़ देतै, जेठ भेल छोट बैसाख भेल ऊपर नमहर मौगी के टिक चुरकी पकड़ के नीचा कइने छी, आ छोट मौगी हमरा मारत? देखी, तोहर मामा के फोन आयल, हम फोन छै कऽ देली। आ तो एना कर, दुनू गोरे प्लान बना कर निकल, टांगरी पकड़ कर करके चल। हाँ भाई। गा मौगी, निकाल घर से बाहर आ मौगी। जब कत्ता है तो घर से और पता है। कथी भेल? ए रार के बेटी रार, मारौ एक के यार तऽ चल जेबै वलार पर। फेर चलि जाय? हाँ, फेर चलि। मर मर मर, कर दिया, कर दिया, कर दिया। हां चल। आ तू? नहीं, हम कैले, हम नहीं, वाह बुझिया है। तोरा कहने छलियो ने? हाँ। फेर मतार के चमचा बनऽ लगली। नहीं, हम कैला बनबै? बेटा। हाँ? ओइ साइड से, ओइ साइड से पकड़। पकड़ का हेलो साहब, हेलो साहब, पकड़ पकड़, हेलो साहब। पकड़ ना, छोड़। कथी करै छियै? देखे ने, ये फेर हमरा मारे ला एलै के? ई दुनू केना के हाँ ये काकी, मार मारै छियै एकरा? एको गो हमर बात नहीं करैया ये। नहीं करियो, बढ़िया करियो, नहीं करियो भौजी, कनिया ठीक करी, बुझले ना? जेना हम सब सहै छलुआ तेना सब सहतौ भौजी है। तो सही बात तो कहे है काकी। सब दिन सोचबै कि हम दबा के रखबै पुतहु के, बेटा के। ई तो दैबे के रहै छलै, ई कर लुटबी, ऊ बेटो दैब के रहै छलै, आब इहो दैब के रहतै। सब एक प्रकार के नहीं होय है काकी। भौजी, हमर बियाह शादी भ गेल बुझियो, आ तब री हरदम मारते 10 आदमी के बीच में कहू। अरे तऽ बेटा छै तऽ मारबो नहीं करिया। हाँ, घमंड आप छलै। बोलिए। भने उतारै। आइ है के मतलब हमरे गलती है? तो ककर गलती है? अही के ना गलती है? किया नहीं जाने है गाँव में? तऽ एकरो सबके गलती ना, गलती के साथ देवा वाला। गे बुढ़िया, तू केकरो बाजत छली गे? आ मुंह उठा के तेरा घर तऽ बाजी नहीं दै छली गे। मतलब तोरो मन में दुख हो हमरा से? तना हटा जाय आ बुझल आय, तू ही गलती से सेवा। अच्छा ले, हम ही सबसँ बड़का गलती छी। आब बुझि गेलियै, दूगो पुतोह के रसेली बसेली, आ बुझि गेलियै हमर की औकात है। आब हम बौआ बैठ कऽ खैबौ, तो दुनू मिल जुलि कऽ रहै जाइ छौ। हाँ, ककरो दबाव नहीं देबै, गारि नहीं पड़बै, पिटबै नहीं, तऽ कोन पुतहु नहीं रहतै? सब पुतहु बढ़िया से बसतै। से पुछलियै कनिया, टीटी टकल पहाड़ एतनी टा के मौकी है, ई तऽ हटो खरी हंसुआ नहि छोड़। हम कहने छलियै ने, आ ओकरे जे नीक से अहाँ प्यार से रखबै ना, तो ओ अहाँके बड़ सेवा करत, बुझलियै? ठीक है, ठीक है, एतनी तोरे टा सबके है एतऽ से ओतऽ। माय, तू खाली लोल सी के रह तो देखी कते सेवा मिली हो। हाँ, अहाँ नीक जगह रहबै तऽ हमहूँ बेटी बनि के रहब। एना देखियौ, आ हंसुआ पेट चीर देब, बुझलियै? आ डॉक्टर बनि जायब हम। ठीक ठीक ठीक। जीबू। बौआ रौ, हम कनिका जाइ छी। चल हमरा कनिया, तोरे सबके बात करै छी, निमन से रह। टेंशन नहीं लो, अहूँ निमन से रह। यारो ने बजै छलै। ये देखियौ तऽ केना मारै। दुलार से कहै छी। हम नहीं मारै छलियै नै, हम पातर छी ताहि दुआरे नहीं मारै छलियै, हम सकबे नहीं करै छलियै अहाँ जोरे। हम तऽ या देखि गेली, आब हम चुपे रहब। कनिया ताबस। ताली मारू एक। ताली। ताली काकी, कनिया के। हीरो, कनिया, कनिया आओ। ए आइग लेने छी आइग।